मिथिलामे अखन एकटा प्रजाति बहुत तेजीसँ बढ़ि रहल 200 250 ग्रामवला नचनिया सब। मतलब ई सब अहाँके एहन अश्लील छै जे जगहके बदनाम कऽ दै छै। मतलब कोनो जगह पर लगातार जायत, 2 4टा 10टा ग्रुप बना कऽ हेजमे आ एकदम अभद्र अभद्र गीत पर अभद्र अभद्र वीडियो बनायत। तऽ लोकसब कहै छै ओहि जगह पर नहि जायब, ओ जगह तऽ एकदम घिनायल छै, ततेक खराब छै ई सब जे जगहके खराब कऽ दै छै। तकर बाद ई सब एकटा चीज आओर सिखने छै, अपने ग्रुपमे एक दोसरके खूब गरियेलक ऑनलाइन आ लोकसब ओकरा देखलक जे वाह की भेलै, लेकिन ओ सबटा मिली भगत गारा गरौज खूब गारि पढ़लक। ओकरा सबके एतबे काज, कोनो इहो नहि जे नीक डांस तांस अबितै, जे नीक गबितै, जे वाह बढ़िआँ हमसब सब गोटा तारीफ करितियै। ई सब ठेका लेने छै जे करबै किछु नहि, करबै मिथिलाके बदनाम। बाँकी कालमे एकरा सबके सब रङ्गके गीत देखबै अश्लील अश्लील सुनैत, आ जहाँ ने केकरो पर कोनो एहन दिक्कत आयत तऽ तुरन्त कॉल जोड़ि लेत, हम मिथिलाके बेटी, हम मैथिल, हम मिथिलाके ई, मिथिलाके फलना। अहाँ कोइ नहि मिथिलाके, अहाँ मिथिलाके बदनाम करैवला ठेकेदार, बुझलियै? ई जते 200 250 ग्राम वाला अहाँके एहि तरहके लोक देखा रहल अइ नचनिया सब, जे कोनो जगह पर जाकऽ बदनाम करै छै, तऽ ओहिठमका लोकल लोकके हेबाक चाही जे ओकरा ओतऽसँ मारि कऽ भगाउ। कि गारा गरौज कऽ रहल छी आ अश्लील वीडियो आबक, आ तहन जहन कोइ बापसँ भेँट करायत तऽ कहबै मैथिल छी, मैथिल छी। अहाँ सब तऽ मैथिलके मिथिलाके डुबा कऽ राखि देली तू सब, कुकुर बानर सब कहींके। जहाँ ने कोनो दिक्कत हैत तऽ कहऽ लागत मैथिल छी, मैथिल छी हम, मिथिलाके। ताहिमे नोर तोर सेहो बहा लेत, वाह। आ आन कालमे जहन अहाँ गारा गरौज करतै मिथिलाके बदनाम नहि करै छियै?